खेले होली, खेले होली, शिव मंत्र शिव मंत्र। शिव मंत्र पर लाल जुजे शोभे शिव मंत्र पर। चप्पल भी, चप्पल भी साथ नहीं दे रहा है। ए, ए, हम इसलिए होली कैसे मनेगा? ए तोरा नीक नहीं होता आ मौगी, तोरा नीक नहीं होता। आइ भोरे हमरा खाना नहीं खा देला आ बेला देला, तोरा नीक नहीं होता। आइ होली होते दुआरे हम बर्दाश्त कऽ लेलियै। नीक नहीं होता तोरा नीक। ए ए ओ मौगी हमरा भिनसरमे खाना नहि देलक, ओकरा ठीक नहि होतै, ठीक नहि होतै। ए, हमरा तारी नहि रहतै, छोड़बै नहि, ओकरा बापसँ भेंट करा देबै। भाभी छियै यै भाभी। हँ बौआ, अयलहुँ? हँ, आबि गेलहुँ। जै लए भेजलहुँ से काम कऽ के अयलहुँ ने? से तऽ काज भऽ गेल, मुदा बहुत गड़बड़ बात भऽ गेल। की भेल बौआ? भैया कतऽ यऽ? भैया? हँ। की हम नहि बतायब ना, बहुत गड़बड़ बात भऽ गेल। की भेल बौआ, बताउ ने यौ। हम बहुते देरसँ जे छै से इन्तजार करै छियै, कखन अयथिन, कखन अयथिन यौ, बड हमरा ई तऽ लागल। सुनू, हम कानमे बतबै छी चुपेचाप। 16 के साल बा जियल मुहाल बा, 16 के साल बा जियल मुहाल बा, चोली से जुबानवा ताके टुक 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 पूजा बा के इंजन कर। बौआ यौ, हमर कपार जल गेलै। कतऽ छै बरम झट्टा यौ? आबिते हैत। मैया गे मैया, हम केना रहबै? कोन आबिते मौगी के हैत। लऽ कऽ आबै छै यौ? बौआ यौ, केना हम रहबै यौ? ई होली के दिन में लोग खाइ छै, पियै छै, साँझ खन अपना घर जाइ छै, तऽ अहाँ एखन तक ले बाड़ी झाड़ी में बौआइ छी, पिलुआ पतई किछु काटि लेत। ए, हमरा मौगी जे है दिनमे खाना नहि खा देलक। की केलक मौगी? ए ए की बात कहू भौजी, अरे हमरा सन के बहु केकरो नहि दै, दुनियामे केकरो नहि दै। की भेल? से खेनाइ पिनाइ नहि करैया, बुझली? खेनाइ पिनाइ नहि दैया? नहि ये। बैसू बैसू बैसू, ठीक छै। बाप रे भौजी। की हालत कने छियै बौआ? की हालत केने छी? ओहि मौगीके नीक नहि होतै जे हमर हालत केने। चप्पलो टूटि गेल। कोन मौगी हालत केने है ये? ए ए, हमर कनिया। अहाँके कनिया? हमर की केलक? कनिया हमरा देखे नहि चाहैया, बुझली? से किया? आइ होलीके दिन छलै। कहलियै खेबै पियबै, खुशी मनेबै। हँ हँ आ से दिनेमे झगड़ा कऽ लेलक, खाना पीना कुछ नहि खेली। जोर चीज के नहि देलियै की? एह, सब कुछ देने छियै। देखियौ, हमरा आइ होली गरगट कऽ देलक। आ होली ई की गरगट ई कऽ की देलक। देने छियै? कहाँ छलै पाइ? 20 गो रुपैआ छलै, एक बोतल तारी है, बस, आब कुछो नहीं है। तऽ ई साँझ खन लोग अपना अपना घरे जाइ छै, फगुआ दिनमे छलै। आँ, साँझ खन अपना अपना घरे जैती। बताउ, अहाँके कनियो चिन्तेमे ने हैत? आँ? चिंता हमर उ करे वाली है दुश्मनिया, आँय? चिन्ता हमरा होइते तऽ होतै। कोई कहिया मर जाए कहिया, बुझलियै? अहाँ नहीं तऽ जब विचार रहते हमरा कनिया के, तऽ हम हमरा तऽ बड़ा चिंता होइए जे एहन कनिया केना भगवान हमरा कपारमे लिख देलक। आ चुप रहो, चुप रहो बौआ, चुप रहो, चुप। चलू ने घर छोड़ दै छी। चलू ने। आइ तऽ एकटा हमर भौजाइ छी जे हमर ख्याल नीक जकाँ राखि रहलियै हन। आ हमर बड़ दुश्मन यऽ, हमरा कोनो खोज पुछार नहि करैए। चलू घर छोड़ दै छी, आराम से सुत रहब। चलि जेबै भौजी, हम अकेले चलि जेबै हम। बाप रे, मौगिया केहन छै? चलि जेबै हम। नहि, चलू छोड़ दै छी, चलू। हम चलि जायब, हम कते अपने पीने चलि जायब। छियै? हम चलि जायब। चलू चलू, अहाँके छोड़। भौजी, हम चलि जायब। देखियो, जै घड़ी नहि पहुँचल ओ आबिते हैत। हमर दिने जरल छै। हम कहलिए ओहि दिन, हमर बाप माय केहन घर में बियाह कऽ देलकै। मनसा खाली सब दिन मौगिया के खोजलाही ला। बौआ, बिन सरे हम नहीं मरदावा हमरा से झगड़ा कऽ के। हैया आबि गेल। आब अहाँ राम कहानी के झेलू, हम चललहुँ। अरे पर हम झट्टा के छियौ रे? ककरा लऽ के अयली? दैया के दैया, देखी बजबो नहि करै छै। कोन मौगी के लऽ के अयली रे? गे गे माय। के के गे? अरे मनसा, अरे सुन पहिले, तू टेट भऽ गेली। कोन मौगी एलै रे हमरा घरे? ककरा लऽ के अयली रे? गे, कोन मौगी है? के छियौ रे? ये भौजी होते हमर। हाँ, एना किया बजै छियै? गाँव घर के भौजी होते। अरे भौजी रहै छै तऽ एते राति कऽ जे छै से एना कऽ सटि गेलै। कोन मौगी छै गे माय के दैया ये के धोची दैया? ने तोहन मन सारा लुआ चौरी में सूतल हमरा घर के पीछे बाड़ी में। आगे। बिना ढन मनाए। नहीं के धोछनिया, हमरा कोन विश्वास ये? भागल तऽ मार झाड़ू से सीधे कर भलमनसी के आगे। दुनिया छै। सुनै छी रे, ई कोन मौगी के लऽ लिया? आ, हमरे ठीक घर से है, भगा ठीक है। देलक। मनसा के लेके एली है। ठीक है। ई हमरे पत्ता में झड़ले छल। तोरे छोड़ के अरे हम मर्दावा, ई कोन मौगी के आनि लेले हन आँय? ठीके कहै छियौ। ई भाग के बेचारी के हमरा उठा के लेलकै रे बाड़ी में से। ये कहू कनिया के फालतू नहीं बाजे लेल। आ चुप रहू। कमानी ने धरानी रहै छन आ ई जे छै से 5 गो छै से बहुए जे- करिया रहती सब दिना। फेर बहू के नाम ले। हम बाबू आगे? क्रिया खा के भर कहै तक छलू कि छियौ। नचिनिया हमर मौगी है। आँ? सरे सुन तऽ पहिले, ई कोन मौगी, किया मौगी ले रे? कोन ये भौजाइ छौ बाबूजी रे? है अपना फोचना भैया के घर वाली, बुझली? भगवान, हम कहियो ने देखलिए रे भौजाइ छौ के की छौ रे, के कहियो तू बियाह कइने रहे। भौजाइ होते हमरा। ई बेचारी हमरा उठा के तऽ लेलकै यहाँ। ये तनी मर्दावा, कोन हमरा विश्वास होय भौजाइ छौ कि के छै? कोन निराशी के लगे छै ले? दक्षिणिया ना भेल मतलब। के हम कान पकड़े छौगे, ई एकरा संगे कोनो गलत बात नहीं है। अरे मर्दावा, हमरा कोन ई विश्वास छै? फोचना के घर ठीके कहै वाली छलै होते मनसा के भैया मौगी के। नचिनिया। अगर चुप रहने की नहीं कि हम घर वाला से बात कर छै आँय? ससार दो तू। ये आई हन आगे। फोचना भैया के घर वाली है। नहीं, तू को एकरा साथे भौजी कुछ होते कर लियो हमरा। रे, समझा ई बेचारी हमरा उठा के लेलकै हन बाड़ी में से। रे, कोन विश्वास छै? तू अगर पहिले से बियाह करने में कोन भाग हमरा घर संगे, भाग हमरा घर। न तऽ मन मन गे गे, नहीं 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 करी गे, बाप रे। हम ठीक हो दो। आई नहीं छोड़बो। बाप रे। आई मर गे गे, ओ जानेगा खून खा जावे। हाँ। घर से आज तू आई से छोड़बो नहीं। गे गाड़ी उतार देखियो आप आई ठीक से उतार रहबै। देबो। ए ए, छोड़बो जान गे। एक राति ने सुने छै। ये जाने का सुन का से। तोरा जे से किया ले ले मौके के घर रे? एकरा मनसा के पहुंचाबे। हमरा ई बेचारी आइ भरि दिन हम खाना नहि खैलहुँ हन जे आबैते आबैते ई मुँह ढौसा जे छै से एक बेर नहि सुनैत रहैया। तू गलत किया सोच रहल छ हमरा दुनू आदमी के? तऽ तू एकरा बहिन कहो आ ई तोरा भाई कहत, तखने हमरा विश्वास है। हाँ, भाई मानलियै। हम वो बहिन बना लिये, साथ में हाथ कथी के है आय? भैया हो। ये बहिन छे गे। हायो, जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।